सरकार मंत्री परिषद विस्तार कयने छै। शुक्र दिन प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल नेपाली कांग्रेस, नेकपा एकीकृत समाजवादी, जनता समाजवादी पार्टी, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी आ नागरिक उन्मुक्ति पार्टी के समेट कऽ मंत्री परिषद पुनर्गठन कयलनि अछि। राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में भेल समारोह में राष्ट्रपति रामचंद्र पौडेल नवनियुक्त उप प्रधानमंत्री एवं मंत्री के पद तथा गोपनीयता के शपथ करौलनि अछि। कानुनको पालना नगरी पक्षपात नगरी पूर्वाग्रह वा खराब भावना नलिई पूर्वाग्रह वा खराब भावना नलिई इमान्दारिताका साथ वहन गर्नेछु। इमान्दारिताका साथ वहन गर्नेछु। शपथ ग्रहण करऽवला में उप प्रधानमंत्री तथा रक्षा मंत्री में पूर्ण बहादुर खड़का, अर्थ मंत्री में डॉक्टर प्रकाश शरण महत, उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री में रमेश रिजाल आ शहरी विकास मंत्री के रूप में सीता गुरुङ रहल अछि। तहिना नेकपा माओवादी केंद्र के शक्ति बहादुर बस्नेत सेहो पद तथा गोपनीयता के शपथ लेने अछि। ओ ऊर्जा, जलस्रोत तथा सिंचाई मंत्रालय के जिम्मेवारी पौने अछि। नेकपा एकीकृत समाजवादी के दिस कृषि तथा पशु पंछी विकास मंत्री में बेदू राम भूषाल आ भौतिक पूर्वाधार तथा यातायात व्यवस्था मंत्री के रूप में प्रकाश ज्वाला शपथ लेने अछि। जनता समाजवादी पार्टी के दिस शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मंत्री में अशोक राय पद तथा गोपनीयता के शपथ लेने अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी सँ शरद सिंह भंडारी श्रम, रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री बनल छथि। तहिना नागरिक उन्मुक्ति पार्टी के अध्यक्ष रंजीता श्रेष्ठ भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री के रूप में पद तथा गोपनीयता के शपथ लेने छथि। तहिना क नेपाल समाजवादी पार्टी के महेंद्र राय यादव महिला, बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री के रूप में शपथ लेने अछि। समारोह में उपराष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव, प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचंड, सभामुख देवराज घिमिरे, राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना, कायम मुकायम प्रधान न्यायाधीश हरिकृष्ण कार्की, संवैधानिक निकाय के प्रमुख लगायत के सहभागिता रहल छल।